टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीहक मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, कतेक महान आ नीक कथा थिक कि हमरा लोकनि बैस कऽ परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहल छी। एहि संसार में जतेक काल धरि हमरा लोकनि जीवित छी, हमरा सब अपन जिंदगी में नीक होयबाक लेल तरह तरहक प्रयास करैत रहैत छी। मुदा प्रश्न उठैत अछि कि ओहि प्रयास में हमरा लोकनि उचित रूपे स्थापित भऽ सकैत छी वा भऽ जाइ छी कि नहि। जँ हम अहाँसँ प्रश्न पूछब तऽ अहाँसँ अहाँमे सँ बहुत केओ एहि बातक नहि बतौता जे हमरा लोकनि नीकसँ व्यवस्थित भेलहुँ हेँ। मुदा बहुत कम लोग नीकसँ व्यवस्थित छथि, कारण अछि कि परमेश्वरक इच्छा हुनका सभक जिंदगी में काज नहि भेलनि। तहन आउ आजुक दिन हमरा सब पवित्र पोथी बाइबिल के व्यवस्था विवरण नामक पोथी के 17 आ 18 अध्याय के अध्ययन करब। एहि अध्याय में हमरा लोकनि देखैत छी कि राजा आ पुरोहित आ भविष्य वक्ता के नियमक विषय में बतायल गेल छै जे इसराइली राष्ट्र के एहि तीनों में से बा एना कहियो प्रचारक के कार्यालय ओहिठाम रहनि, अर्थात इसराइल में। आ एहि तीनों प्रकारक के कार्यालय के लेल प्रभु परमेश्वर अलग अलग तरहक व्यवस्था के बना देने छथि। एहि बातक ऊपर आजुक दिन हमरा लोकनि विशेष रूप में चर्चा करब। तहन पवित्र पोथी बाइबिल एहि बातक के निषेधाज्ञा लगाबैत अछि कि जँ अहाँक मन में परमेश्वरक प्रति अत्यधिक स्नेह नहि थिक तऽ पवित्र पोथीक एहि बातक अहाँ नीकसँ नहि बुझि सकलहुँ हेँ। जँ अहाँ बुझियो जायब तऽ तकरा ऊपर अहाँ विश्वास नहि करबैक। एहिठाम एना लिखल गेल छैक, अहाँ अपन प्रभु परमेश्वरक लेल कोनो तरहक पशु बलि नहि चढ़ायब जकरा में कोनो तरहक खोट होइक, किएक तऽ एहि तरहक काज अहाँक प्रभु परमेश्वरक समीप घृणित अछि। एहिठाम पिता परमेश्वर एक बेर आर पवित्रताक दिस स्मरण दिया रहल छथि इसराइली लोकक। ओ बता रहल छथिन कि कोनो अपवित्र वस्तु पिताक पसंद नहि छनि वा कोनो तरहक अपवित्र काज हुनका पसंद नहि पड़ैत छनि। प्रभु परमेश्वर बता चुकल छथि जे कोनो जीवधारीक पहिलौठा प्रभुके नहि छनि। एना अहाँ कहियौ कि कोनो तरहक जे जीवधारी छथि तकर पहिलौठा प्रभुके छैक, किएक तऽ बहुत बेर लोकसभ एहि बातक नहि मानैत छथिन। ओ कहैत छथिन कि बात सत्यक नहि थिक। एहि तरहक हठी लोकक कमी सेहो ओहि कालमे नहि छलैक। मुदा जहन हमरा लोकनि लैव्य व्यवस्थाक पोथीमे देखैत छी तऽ ओहिठाम बड़ स्पष्ट जकाँ एहि बातक बतायल गेल छैक कि कोनो तरहक जे जीवधारी छथि तकर पहिलौठाक ऊपर प्रभुके पूर्ण अधिकार छनि। तहन अहाँ कोना कऽ बाजि सकलहुँ हेँ कि सब तरहक पहिलौठा प्रभुक नहि छनि? आ प्रभुक आज्ञा जँ अहाँ अनावश्यक रूपे नहि मानैत छी आ तकर अनुशंसा अहाँ नहि करैत छी तऽ निश्चित रूपेण दण्डक गंभीरताक अनुशंसा अहाँक जिंदगीमे भऽ जायत, अर्थात अहाँ मृत्यु दण्ड सेहो प्राप्त कऽ सकलहुँ हेँ, जकरा हमरा सब राजदण्डक नामसँ जानैत छी। हमर भाई बहिन, एहि दण्डक व्यवस्था पूर्ण नियमक कालमे जँ अहाँ इतिहासक विद्यार्थी छी तऽ ऐतिहासिक कालमे सेहो एहि तरहक विस्तृत दण्डक व्यवस्थाक रूपमे बतायल गेल छैक। आ जाहिमे अहाँ परमेश्वरक नेह देखैत छी तहन ओतऽ देखबै कि जे केओ परमेश्वरक नेहमे छलाह ओ सब केओ एहि बातक नजरअंदाज कहियो नहि कयलथि। परमेश्वरक नजरिमे जँ अहाँ नीक बनैके इच्छा राखैत छी तऽ प्रभुक संगे अहाँ चलैत रहू। अर्थात हमर आज्ञाक उल्लंघन कऽ कऽ दोसर देवताक जँ अहाँ उपासना करनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ तेकर मतलब इएह भेल कि अहाँ हमर लोक नहि छी। अहाँ जँ एहि बातक बताबैके इच्छा नहि राखैत छी तऽ सेहो बात नीक नहि अछि, किएक तऽ परमेश्वरक बाहुबलसँ केओ अहाँके नहि बचायत जँ हम अहाँके विरुद्धमे भऽ जायब। एहिठाम पिता परमेश्वर एहि बातक इसराइली लोकके बता रहल छथिन। हमर भाय बहिन, जहन इसराइली लोक एहि बातक नहि बुझैत रहथि तऽ पिता परमेश्वर अपन व्यवस्थासँ मूसाके माध्यमसँ हुनका लग आनि कऽ एहि बातक खोलैत रहथिन। तहन जे स्त्री वा पुरुष एहन काज करैक हुनका तकरा फाटकसँ बाहर कऽ कऽ अहाँ लऽ जायब आ तकरा ऊपर पत्थरबाह सेहो अहाँ करबैक। एहिठाम पिता परमेश्वर व्यभिचारक ऊपरमे कथा करैत छथि आ तकर व्यवस्था दऽ रहल छथि कि जँ अहाँमे से केओ स्त्री वा पुरुष व्यभिचारी हुएक तऽ हुनका फाटकसँ बाहर लऽ जाकऽ हुनका ऊपर पत्थरबाह कऽ सकैत छी, अर्थात पाथरक बरखा हुनका ऊपर कऽ कऽ हुनक प्राणक अहाँ लऽ सकैत छी। एहिठाम जे व्यभिचारी लोकक प्रति एहि तरहक नियम प्रभु परमेश्वर बना देलखिन जे बड सख्त नियम ओहि कालमे छलैक आ स्पष्ट जकाँ एहि बातक इसराइली सभक सन्मुखमे प्रकट कऽ देलखिन जाहिसँ हुनका सभक मन एम्हर ओम्हर नहि जाइक आ ओ विचलित नहि होइक। ओहि कालमे ई बात बड सामान्य छल जे लोकसभ एहि बातक प्रति बड जल्दी प्रभावित भऽ जाइत रहथि कि केओ आबि कऽ हुनका बता दैत रहथिन कि अहाँ अमुक देवताक पूजा करब तऽ अहाँके ई काज भऽ जायत। हमर भाय बहिन, आजुओके सन्दर्भमे हमरा सब कहियो कहियो एहि तरहक बात अपना जिंदगीमे करैत रहैत छी। अर्थात प्रभु परमेश्वर कहलनि कि अहाँ दोसर देवताके दिस नहि मुड़ब, किएक तऽ तहन अहाँ हमर विरुद्धमे भऽ जायब। व्यवस्था विवरणक पोथी तकर 17 अध्याय आ तकर 6 पदमे एहि बातक बतायल गेल छैक जे प्राणदंडक योग ठहरेक ओ एक मात्र साक्षीसँ नहि मारल जाय, मुदा अथवा 2 आ 3 सन्मुखक साक्षी लेलाक बाद हुनका प्राणदंड देवल जाय। एहि तरहक व्यवस्था ओहि कालमे रहैक। मुदा आजुओक संदर्भमे हमरा लोकनि देखैत छी कि कोनो न्याय जहन लोक करैत छथि सम्पूर्ण संसारमे तऽ अनेरे नहि कऽ दैत छथि, मुदा तकरा ऊपर खूब छानबीन करलाक बादे न्याय करैत छथिन। ई व्यवस्था बहुत पहिनहिए इसराइली सबके प्रभु परमेश्वर दऽ देने छलाह जाहिसँ हुनका सभक न्याय करैमे अर्थात न्यायी सबके कोनो तरहक तकलीफ नहि भेटनि। अब अहाँ एहिठाम एहि बातक देख सकलहुँ हेँ जे प्रभु परमेश्वर निर्दोष लोकक कान बचाबैके इच्छा राखैत छथि, अर्थात जे केओ निर्दोष छथि हुनका कोनो तरहक फल नहि भेटनि, अर्थात सजा नहि भेटनि। एहिके लेल ओ एहि तरहक व्यवस्था बना कऽ इसराइली सभक सन्मुखमे राखि देलखिन। हमरा सब केओ नीक फल पाबैके इच्छा राखैत छी, मुदा जँ इच्छा राखैत छी तऽ ओहि तरहक व्यवहार, ओहि तरहक आचरण आ ओहि तरहक मानसिकता, ई तीनो टा बातक हमरा सभक मनमे राखैए टा पड़त। जँ अहाँ नहि राखि रहल छी तऽ नीक वस्तुके प्राप्तिके इच्छा किएक अहाँ राखि रहलहुँ हेँ? सब कोनो पापक दल दलमे से खसि पड़तैक, किएक तऽ जँ अहाँ परमेश्वरक आज्ञाके नहि मानबैक, अर्थात जाहि देशक कानून व्यवस्थाके अहाँ नहि मानैत छी आ मान लियौ ओहि देशमे अहाँ रहैत छी, तकर मतलब इएह भेल कि अहाँ परमेश्वरक विरोधी लोक छी। किएक तऽ पिता परमेश्वर कहलनि कि जाहि देशमे अहाँ रहैत छी ओहि देशक नियम कानूनके व्यवस्थाके अहाँ मानब, ई अहाँके लेल न्यायोचित अछि। न्यायक जेहन कथा ओहि स्थानक लोक जकरा प्रभु चुनने छलाह अहाँके बता देक तकरे अनुसार और जे व्यवस्था ओ अहाँके दैक तकरे अनुसार चलबाके चौकसी करब। व्यवस्थाके जे बात ओ अहाँके बताबेक और न्यायक जे बात ओ अहाँसँ कहत तकरे ऊपर आ तकरे अनुसार अहाँ करब। आ जे बात अहाँके कहल जायत तकरा जँ अहाँ नहि करैत छी तकर मतलब अहाँ प्रभुके बात नहि मानैत छी, तकरासँ अहाँ बायाँ आ दहिना नहि मुड़ब। एहि बातक अहाँ 10 पद आ 11 पदमे देख सकैत छी। आ व्यवस्थाके ई नियम इसराइली सभक एहि द्वारा देवल गेलनि जाहिसँ ओ सब परमेश्वरक विरुद्धमे नहि हुएक। मुदा पुरोहितक न्यायक खिलाफमे एक कोनो बातक अहाँ नहि बता सकलहुँ हेँ जे निर्धारण ओ सब करैक, अर्थात ओहिठाम राज निर्धारणक संख्या देवल गेल छैक, अर्थात जे कोनो तरहक दंड हुनका सभक भेटतनि ओ राजदंडक संज्ञा भेटतैक। अर्थात जँ अहाँ ओहि देशक नियमक विरुद्धमे गेल छी तऽ अहाँके ऊपर न्याय होइत, एहिमे संदेह नहि थिक। राजा बहुत घोड़ाके नहि राखैक आ नहि एहि इच्छासँ अपन प्रजाके लोकसँ मिस्रमे भेजब जे हुनका लग बहुत घोड़ा छैक, किएक तऽ प्रभु कहलनि अहाँ कहियो ओहि बाटमे नहि जायब। हमर भाई बहिन, एहिठाम प्रभु बता रहल छथि कि अहाँ अपन प्रजाके मिस्र देशमे नहि पठायब, किएक तऽ ओतऽ बहुत घोड़ा छैक। एहि पदक जँ अहाँ विश्लेषणात्मक रीतिसँ देखबै तऽ पायब कि प्रभु परमेश्वर कहैत छथिन कि दोसराके धनक देख कऽ अहाँ ललायित नहि होयब आ तकर प्राप्तिके ललसा तेहो अहाँ अपना जिंदगीमे नहि राखब। दोसराके धनक देख कऽ जँ अहाँ प्राप्तिके ललसा राखैत छी तऽ ई ललसा अहाँके अहाँके जिंदगीसँ अलग कऽ देत। तहन प्रभु हमरासँ कहलनि, ओ जे कुछ कहैत छथि ओ सबटा ठीक कहैत छथि। अर्थात परमेश्वर जे व्यवस्था मनुख जातिके देने छथिन तकरा अहाँ नीकसँ मानब। व्यवस्था विवरणक पोथी तकर 17 अध्याय आ तकर 16 आ 17 पदमे एहि बातक खूब स्पष्ट जकाँ अभिव्यक्ति कयल गेल छैक। जहन सजा अहाँके सुनावल गेल तहन राजाके अधीनमे अहाँ छी आ तकरे अनुसार अहाँ ओहिठाम रहि सकलहुँ हेँ। एहि बातक विस्तृतीकरण एहिठाम बतायल गेल छैक। भऽ सकैछ कि अहाँके लग घोड़ाक संख्या बहुत कम अछि, मुदा दोसराके घोड़ाके देख कऽ अहाँ ललायित नहि होयब, अर्थात दोसराके धनक देख कऽ अहाँ अपना दिस नहि घुरब। सलोमन अपन राजाक कालमे बहुत युद्ध भूमिके नहि राखने रहथि, मुदा ओ अपन सम्पत्तिके सीमाना बहुत नहि बढ़ौने रहथि, कारण हुनकामे इएह रहनि कि युद्ध करैके बात प्रभु हुनका नहि बाजने रहथिन। तैँ ओ चाहैत रहथि कि हमर देशमे शान्ति बनल रहैक आ जतेक प्रजा हमरा देशक छथि ओ सब केओ शान्तिमे रहैक। तैँ हमरा लोकनि देखैत छी कि इतिहासकार सब कहैत छथि कि सलोमनक टाइममे बहुत राजखंडहर नहि रहै, कारणे युद्धके भूमि ओहि कालमे बहुत कम छलैक। जे मनुख हमर वचनक जे ओ हमर नामसँ कहैत अछि आ तकरा नहि मानैत तऽ ओकर हिसाब हम हुनकासँ लेबनि। एहिठाम पिता परमेश्वर बड़ स्पष्ट रीतिसँ बाजि रहल छथि कि जे मनुख हमर वचनक नहि मानत आ तकर अनुसार नहि चलत तऽ तकर हिसाब किताब हुनकासँ हम लेबनि, अहाँ चिन्ता किएक कऽ रहल छी। मुदा जे भविष्य वक्ता सब अभिमानी छथि, अर्थात जे एहन तरहक भविष्य वक्ता छथि, झूठक भविष्य वक्ता जे एहि बातक नहि मानैत छथि, तकरा ऊपर अहाँ ध्यान नहि देबैक। हमर नामसँ कोनो एहन वचनक अहाँके जकरा हम आज्ञा देने छी जँ ओ नहि मानैत छथि तकर मतलब इएह भेल कि ओ परमेश्वरक मानैत नहि छथि। अहाँ जँ पराया देवताक नामसँ किछु बाजैक तऽ ओ भविष्यवक्ताके अहाँ मारि देबै। एहिठाम लिखल गेल छै कि बहुत तरहक झूठक भविष्यवक्ता एहि संसारमे आबि जेतैक। यह बात प्रभु यीशु मसीह अपन मुखारवृन्दसँ कहैत छथि कि अंतक घड़ीमे बहुत झूठक भविष्यवक्ता एहि संसारमे आबि जेतैक जे विश्वासियो लोकक मनके भरमा देतैक। हमर भाई बहिन, आजुक संसारमे हमरा लोकनि छी आ तरह तरहके प्रलोभन दऽ कऽ बहुत एहन झूठक भविष्यवक्ता हमरा सभक मध्यमे आबैत छथि। तहन हमरा सभक काज अछि कि ओहि झूठक भविष्यवक्ता आ हुनक प्रलोभनमे हमरा सब नहि पड़ी, किएक तऽ ओ संसारमे परमेश्वरक प्रतिनिधित्व नहि करैत छथि, मुदा ओ स्वयंके प्रतिनिधित्व कऽ कऽ आ स्वयंके ठगैत छथि आ लोगोके ठकैत छथि आ कोशिश कऽ रहल छथि कि परमेश्वरके ठग लियैक। हमर भाई बहिन, ई बात अहाँ अपन जिंदगीमे नहि राखब, किएक तऽ झूठक भविष्यवक्ताक ऊपर विश्वास जँ अहाँ राखैत छी एकर मतलब इएह भेल कि अहाँ सत्यक ऊपर नहि चलि रहल छी। सत्यक भविष्यवक्ताक विषयमे सेहो पहचान देवल गेल छै कि सत्यक भविष्यवक्ता जे सब छथि ओ परमेश्वरक बातक वृत्तान्तक खूब नीकसँ बतायत आ हुनक सिद्धान्तक मानैके लेल सेहो अहाँसँ आग्रह करत। जँ एहि तरहक भविष्यवक्ता अहाँक मध्यमे छथि तहन अहाँ बुझबै कि परमेश्वरक दिससँ छथि आ हुनक चुनायल प्रजा छथि। एहि बातक ज्ञान इसराइली सबके प्रभु परमेश्वर मूसाक माध्यमसँ हुनक व्यवस्थासँ दऽ रहल छथिन। परमेश्वर पुरोहितक सम्बन्धमे व्यवस्था सेहो देने छथि। हुनका की करबाक छनि, पुरोहितक की काज छनि अर्थात परमेश्वरक लोकक लेल ओ की सब करताह, ओहि सबटा बातक विषय में पवित्र पोथी बाइबिल में बतायल गेल छैक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहन कोनो क्षेत्र नहि थिक जतय परमेश्वर अपन प्रभावके नहि छोड़ने छथि। तकरा दिस ध्यान राखैक आ अपन वचनक मानैक, अर्थात जे किछु आज्ञा प्रभु हुनका देने छथि तकरा ओ खूब सिधाई के साथ आ खराई के साथ पूरा करैक आ तकरे अनुसार अपन आचरण सेहो करैक। एहि बातक बड खोलि कऽ पिता परमेश्वर एहि पोथी में लिख देने छथिन। पुरोहित सब लेवी वंशक दिस सँ आयल छलाह आ समस्त लेवी वंशक लोग मंदिरक सेवाक हेतु नियुक्त कयल गेल छलाह। हुनका सभक लेल इसराइली लोकक जकाँ पर्याप्त जगह नहि रहनि, मुदा प्रभु परमेश्वर हुनका सभक देनिहार रहथि आ ओ सब प्रभुक आज्ञाक अनुसार चलैत रहथि। अर्थात लेवियो के अपन जिंदगी में मंदिर बनावे के आज्ञा नहीं भेटलनि, अर्थात मंदिर के अर्थात लेवी सब जतेक वस्तु मंदिर में आबैत रहैक तकरे ऊपर अपन निर्भर करैत रहत, बा एना कहियो कि ओ अपन जीवन यापन तकरे ऊपर करैत रहथिन। किएक तऽ अहाँक प्रभु परमेश्वर अहाँके सब कुल में से चुनि लेलथि आर हुनक वंशज सर्वदा प्रभुक सेवा करबाक लेल तैयार छथि। व्यवस्था विवरणक पोथी तकर 18 अध्याय तकर 5 पद में अहाँ एहि बातक देखैत छी। अर्थात लेवी वंशके एहि बातक आज्ञा भेटलनि कि अहाँ प्रभुक संगे रही आ जे किछु आज्ञा प्रभु अहाँके देने छथि तकरे जकाँ ओ करैक। ई महान सिद्धांत छल जे प्रभु परमेश्वर लेवी लोकक लेल बनौने छलाह। आजुक संदर्भ में हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक मंदिरक जे रक्षा रखवाली करैत छथिन ओ एहि बातक बुझैत छथि कि एहिठामके हम मालिक बनि गेलहुँ हेँ आ जे किछु हमरा मोनमे आयत वएह करब। मुदा जहन पवित्र पोथीक दिस हमरा लोकनि ताकैत छी तऽ ओतऽ देखैत छी कि पिता परमेश्वर लेवीके कहलनि कि अहाँके काज अछि मंदिरक रक्षा रखवाली करनाइ, साफ सुथरा करनाइ, परमेश्वरक सेवा करनाइ, मुदा जे किछु एहिठाम आबैत अछि तकरे ऊपर अपन जीवनक आधार बनौनाइ, अर्थात ओहि मंदिरमे जतेक वस्तु आबैत रहैक तकरे ऊपर ओ सब अपन जीवन यापन करैत रहथिन। सोझ गप में जँ हम अहाँके बाजब तऽ अहाँ एहि तरह बुझि सकलहुँ हेँ कि लेवी सब मंदिरक जतेक वस्तु आबैत रहैक तकरे ऊपर निर्भर करैत छलाह। हमर भाई बहिन, एहिठाम लेवीक जिंदगीसँ हमरा लोकनि एकटा बातक सीख सकैत छी कि जे किछु प्रभु परमेश्वर अहाँके देने छथि तकरे ऊपर जीवन यापन करू आ ओहिमे संतुष्ट रहू। एहि बातक प्रभु यीशु मसीह एहिठाम कहैत छथिन। ओ कहलनि कि दोसराक वस्तुक दिशक देख कऽ तकरा ऊपर लालच नहि करब, कोनो तरहक ललसा प्राप्तिक नहि राखब, मुदा जँ अहाँ कनिकेमे संतुष्ट छी तऽ प्रभु परमेश्वर अहाँके बहुत किछु दऽ देताह। जँ अहाँ कनिकेमे संतुष्ट नहि छी तकर मतलब इएह भेल कि बहुत देलाक बादो अहाँ आओर बेसी प्राप्तिक इच्छा राखब आ जे परमेश्वरक सिद्धांत अछि तकर ऊपर अहाँके ध्यान हटि जायत। जँ हमरा सभक सिद्धांतसँ ध्यान हटैत अछि, अर्थात प्रभुक सिद्धांतक ऊपरसँ ध्यान हटैत अछि, तकर मतलब इएह भेल कि हमरा सब प्रभुक संगे नहि छी। हमर भाई बहिन, एहि बातक अहूँ बड नीकसँ बुझि सकलहुँ हेँ, किएक तऽ जतेक लोक ओतऽ रहऽवला छलाह ओ सबटा एहि बातक ऊपर ध्यान करैत रहथिन। जँ अहाँ 18 अध्याय के 12 पदक देखबै तऽ एहि बातक ओहिठाम बड नीकसँ बतायल गेल छैक। किएक तऽ जतेक लोक रहयवला ओतऽ काज करैत रहथि ओ प्रभुक सन्मुखमे घृणित काज करैत रहथिन आर वएह घृणित काजक कारणे अहाँके प्रभु परमेश्वर ओहि सभक अहाँके सन्मुखसँ निकालि कऽ पाछाँ कऽ देने छथि। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जँ हमरा सब अपना जिंदगीसँ घृणित काज करैत छी तकर मतलब इएह भेल कि हमरा सब प्रभुसँ अलग भऽ रहल छी। हमर भाई बहिन, भऽ सकैछ कि विश्वासी भेलाक बादो हमरा सभक मनमे एहि तरहक बात आबि सकैछ कि अब तऽ हमरा सब विश्वासी बनि गेल छी, अर्थात प्रभु यीशु मसीहके अपन जिंदगीके डोर थमा देने छियनि, तऽ आब जे किछु हमरा मोनमे आयत वएह सब हम करब। इहो एकटा घृणित काज भऽ गेल आ ई काज प्रभुक पसंद नहि छनि। यह बात आजुक दिन हमरा लोकनि व्यवस्था विवरणक पोथीमे देख रहल छी। जेनाकि हम बेर बेर अहाँके बाजि रहलहुँ हेँ कि व्यवस्था विवरणक पोथी दू सिद्धांतक ऊपर आधारित अछि, ओ थिक प्रेम आ आज्ञा पालन। जँ अहाँके अन्दर प्रभुके प्रेम अछि तऽ हुनक आज्ञाके पालन करब, आ जँ अहाँ आज्ञा पालन कऽ रहल छी तकर मतलब इएह भेल कि प्रभुके प्रेममे अहाँ आगाँ बढ़ि रहल छी। सम्पूर्ण सिद्धांतक अहाँ एहि तरह बुझि कऽ पिता परमेश्वरक शरणमे आबि सकलहुँ हेँ, आ जे किछु ओ बतौने छै तकरा अहाँ पवित्र पोथीमे जे वर्णित अछि पढ़ि कऽ सीख सकलहुँ हेँ। पहिल तिमुथिक पोथी तकर 4 अध्याय तकर 1 पदमे ओहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर ओहिठाम मनुख जातिके की शिक्षा दऽ रहल छथि। व्यवस्था विवरणक पोथीमे एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जतेक झूठाके भविष्यवक्ता छलाह वा छथि हुनका सभक बहुत बेसी स्थान देबैके जरूरत नहि अछि, हुनक बातक सुनैके जरूरत नहि अछि, हुनका दिस हुनक कोनो काजसँ प्रभावित होयबाक आवश्यकता नहि अछि। ई सबटा बात ओहिठाम बतायल गेल अछि। एहि बातक जँ अहाँ खूब नीकसँ देखैत छी तऽ परमेश्वरक सिद्धान्तक मानैत छी। हमर भाय बहिन, 12 पदक एक बेर आर हमरा लोकनि देखब, किएक तऽ जतेक लोक ओतऽ रहयवला छलाह ओ प्रभुके सन्मुखमे घृणित काज कयने रहथि, आर वएह घृणित काजक कारणे अहाँके प्रभु परमेश्वर ओहि सभक अहाँके सन्मुखसँ निकालै छथि। हमर भाय बहिन, जँ हमरोमे से एहन लोकसभ छथि जे प्रभुके विरुद्धमे घृणित काज करैवला छथि तऽ हुनका प्रभु अहाँके मध्यसँ निकालि देथिन। ई कोना के हैत जँ अहाँ बुझि जायब कि ओ घृणित काज कऽ रहल छथि, अहाँ हुनका साथ नहि दऽ रहल छियनि। जँ अहूँ हुनका साथ दऽ रहल छियै एकर मतलब इएह भेल कि हुनक भागीदारी अहूँ छी, अर्थात ओहि बातक लेल अहूँके प्रभु निकालि देत। एहि बातक सावधानी पूर्वक ओ बता रहल छथि। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक पोथी ओहि सबटा बातक बताबैत अछि जे भविष्यवक्ता हुनका बतौने रहथि। एहिठाम पिता परमेश्वर कहैत छथिन कि जे केओ झूठक भविष्यवक्ताके दिस ध्यान देत तकरा परमेश्वर कहियो माफ नहि करथिन। ई बात इसराइलीके ओ बेर बेर बाजि रहल छथि, किएक तऽ इसराइली सभक मन एम्हर ओम्हर होइत रहनि। मुदा ओहि भविष्यवक्ता एहि कथाके बड्ड अभिमानक साथ बाजने रहथि, अहाँ तकरा भय नहि खायब। एहि बातक अहाँ 22 पदमे देख सकैत छी। तहन एहि पदक हमरा लोकनि पढ़ी। मुदा ओहि भविष्यवक्ता एहि कथाक बड्ड अभिमानक साथ बाजने रहथि, अहाँ तकरा सँ भय नहि खायब। हमर भाय बहिन, बहुत स्पष्ट जकाँ प्रभु परमेश्वर अपन व्यवस्थामे इसराइली लोकके बाजि देलखिन कि जे व्यवस्था हम अहाँ दऽ रहल छी तकरे ऊपर अहाँ रहब, तकरे ऊपर अहाँ विश्वास करब, आ झूठक भविष्यवक्ताके दिस अहाँ ध्यान नहि देब। जँ अहाँ ध्यान देब तऽ हम अहूँके अपन झुण्डसँ बाहर निकालि कऽ फेक देब, अर्थात फाटकक बाहर कऽ देब। एसाया अपन पोथीमे सेहो एहि विषयमे बताबैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि प्रभु यीशु मसीहक जन्मक दिस सेहो इशारा होइत अछि। संकेत अछि कि प्रभु यीशु मसीह संसारमे अबैया छथि। ओ कहै छथिन कि कतेक झूठक भविष्यवक्ता आबि कऽ मनुख जातिके भरमा देतैक, तैं पिता परमेश्वर मसीहके स्वयं एहि संसारमे पठा रहल छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभुक इच्छा हैत तऽ दोसर दिन फेर अहाँसँ भेंट करब। पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके नेह सैत घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।